हम अहाँ सबके एक बेर जय मसीह कहै छी। हमरा संगे अहूँ कहियौ जय मसीह की। किएक तऽ प्रभु यीशु मसीह जय करबाक लेल, जय के उत्सव में शामिल करबाक लेल हमरा सबके चुनाव कयने छथिन। ओ चाहैत छथिन कि हमरा सब अब विश्राम में नहि, अब हमरा सब विश्राम से हटि कऽ प्रभुके संगे जिंदगी बितौनाइ आरम्भ करबै। एक गोटेक लग हमर बातचीत छल। हुनका कहलियै, यौ आब तऽ बहुत लोग विश्राम में जा रहल छथि। ई शब्द सुनि कऽ ओ घबरा गेलखिन आ खूब हुनका कपकपी समा गेलनि। ओ कहऽ लागलखिन कि यौ हमरा लग आबि कऽ एहि शब्दक अहाँ नहि बाजब। जहिया कहियो हम एहि शब्दक सुनैत छी हमर मोनमे कपकपी उठि जाइए। किएक तऽ ओ साहित्यिक रीतिसँ एहि शब्दके मूल्यांकन करैत छलखिन, विश्लेषण करैत छलखिन। ओ कहलखिन कि साहित्यमे विश्राम शब्दके जब हम बहुत गहराइसँ अध्ययन करैत छी तऽ हम देखैत छी कि विश्राम शब्द मृत्युके दिस आह्वान करैत अछि, हमरा सबके मृत्युके दिस लऽ जाइत अछि। तहन प्रभु चाहैत छनि कि हमरा सबके विश्राम तऽ करबाक अछि, मुदा प्रभु यीशु मसीहमे, संसारमे नहि। संसारमे जँ अहाँ विश्राम करब तऽ एकर मतलब इएह भेल कि अहाँ मृत्युके आलिंगन कऽ रहल छी। दोसर शब्दमे अहाँ मृत्युसँ जा रहल छी, अर्थात मृत्युक सङ्गे अहाँके दोस्ती भऽ रहल अछि। आब बुझियौ कि एहि संसारमे मनुखके परमेश्वर एहि दुआरे बनौलनि ओ आनन्दित रहथि, ओ हर्षित रहथि आ हमर गुणानुवाद करथि, मुदा ओ अब मृत्युमे जा रहल छथि। मृत्युक सङ्गे रहबाके लेल हुनका बाध्य होबऽ पड़ैत छनि। की अहाँ इएह चाहैत छी? हम सोचैत छी कि अहाँ कहियो ई नहि चाहब, केओ ई नहि चाहैत छथि कि हुनका मृत्युक सङ्गे दोस्ती भऽ जानि आ सदिखन ओ मृत्युक सङ्गे रहथि। एहिठाम प्रभु यीशु मसीह एहि बातके बुझि गेल छलखिन, किएक तऽ हमर आदि माता पितासँ, जिनका हमरा सब आदम आ हव्वा कहैत छियनि, हुनकासँ एकटा गलती भऽ गेल रहनि। ओहि गलतीके कारणे समस्त मनुख जातिके ऊपर मृत्यु आबि गेलैक। हमरा लोकनि एहि बातक उत्पत्तिक पोथीसँ सीखैत छी। हुनक एकटा गलतीके कारणे समस्त मनुख जातिक ऊपर मृत्यु आबि गेलै। पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि एक मनुखक कारणे मृत्यु आबि गेलैक आर एक मनुखके कारणे उद्धार आबि गेलैक। अर्थात पिता परमेश्वर जहन शैतान मृत्युके उपाय कऽ देने छलखिन, पिता परमेश्वर जिनगीके उपाय प्रभु यीशु मसीहके द्वारा अहाँके लेल हमरा लेल कऽ देने छथि। तहन हमरा सबके जहने प्रभु यीशु मसीहके अनुसरण करनाइ शुरू कऽ दैत छी, हमरा सब ओहि विश्रामसँ निकलि जाइत छी, हमरा सबके निकास ओतऽसँ भऽ जाइत अछि, अर्थात मृत्युसँ भऽ जाइत अछि। मृत्युसँ पार कऽ कऽ आब हमरा सब जिनगीमे प्रवेश पाबि लैत छी। प्रभु यीशु मसीहके द्वारा अहाँ बा हम कोनो मनुख कतोक रहैत, कोनो भाषा बाजैत छथि बाजऽ दियौन, कतौ रहै छथि हुनका रहऽ दियौ, कोनो देशक छथि हुनका रहऽ दियौन, ओ कोनो बातोमे विश्वास करैत छथि हुनका करऽ दियौन, मुदा जहने हुनक दोस्ती प्रभु यीशु मसीहसँ भऽ जाइत छनि ओ मृत्युसँ पार कऽ कऽ जिनगीमे प्रवेश कऽ जाइत छथि। अर्थात जिनगी अहाँके प्रभु दऽ रहल छथि। ओ एहिठाम बाजैत छथिन पवित्र पोथीमे, ओ कहैत छथिन कि हम एहि दुआरे अयलहुँ कि अहाँ जिनगी पाउ, आ जिनगिए नहि बहुतायतके जिनगी, अर्थात खूब ढेर सारा जिनगी अहाँके भेटैक। मुदा हमरा सब जहन गाममे घुमै छी, शहरमे घुमै छी, कतहु जाइ छी तऽ हम देखै छी कि लोक अपन जिनगीसँ परेशान छथि। बहुत लोक कहत कि यौ धियापुता ठीकसँ नहि पढ़ि रहल अछि, हुनका कोना पढ़ैयनि, घर कोना कऽ चलैयैक, घरके खर्चे नहि ठीकसँ चलैए, आब की करियै, कपड़ो लत्ता नीक नीक हम नहि पहिर सकै छी किएक तऽ लगमे पाइ नहि यऽ। तरह तरहक चिन्ता हुनका एहिठाम एहि धरती पर होइत छनि। पवित्र पोथी बाइबिल एकटा सान्त्वनाके शब्द कहैत अछि। ओ कहैत अछि कि अहाँके एहि धरती पर दुःख हैत। कारण की छल कि हमर आदि माता पिता एहि तरहके पाप कऽ देने छलखिन, जाहि कारणे ओहि पापक लऽ कऽ अखन तक हमरा सब ढो रहल छी। मुदा जहने हमरा सब प्रभु यीशु मसीहके अपन जिनगीके व्यक्तिगत उद्धारकर्ताके रूपमे ग्रहण कऽ लैत छियनि, ओ हमरा सबके एहि दुःखसँ, एहि चिन्तासँ, एहि प्रकोपसँ, एहि बाढ़िसँ ओ बचा कऽ निकाल दैत छथिन। आब अहाँ बुझलियै कि नहि कि प्रभु यीशु मसीह चाहैत छथि कि एहि बाढ़िसँ, एहि प्रकोपसँ अहाँ निकसि कऽ प्रभुक लगमे चलि आउ। बहुत गम्भीर होयबाक आवश्यकता नहि अछि। प्रभु चाहैत छथिन कि अहाँ आनन्दित रहू। प्रभु चाहैत छथिन कि अहाँ मगन भऽ जाउ। प्रभु चाहैत छथिन कि अहाँ हरखित भऽ जाउ। प्रभु चाहैत छथिन कि अहाँ ओहि विश्राममे प्रवेश करू जतऽ प्रभु यीशु मसीह सदिखिन सदा कालक लेल अहाँक लगमे रहता। पवित्र बाइबिल कहैत अछि कि ओतऽ ओहि दुनियामे नहि तऽ कहियो अन्हार हैत, नहि तऽ कहियो राति हैत, नहि तऽ कहियो दुःख हैत, नहि तऽ कहियो प्यास लागत आ नहि तऽ कहियो भूख लागत। सदिखिन सब काल ओतऽ आनन्दे आनन्द रहत। स्वर्गदूतक संगे जेना स्वर्गदूत सदिखिन कहत कि प्रभुक महिमा हुए, प्रभुके बड़ाइ हुए, आ स्वर्गीय भाषामे ओ कथा करता, अहूँ करनाइ आरम्भ कऽ देबै। मुदा ओहि बातक आदत अखने एहि जिनगीमे अहाँके लगाबऽ पड़त। एहि द्वारा अहाँक वा हमरा एहिठाम पठाओल गेल अछि कि हमरा सब एहि परीक्षामे जतऽ हमरा सब एखन छी एहिमे पास कऽ कऽ प्रभुक लग चलि जाउ। प्रभु चाहैत छथिन कि एहि परीक्षामे अहूँ वा हम सब केओ सफल भऽ जाय आ प्रभुक संगमे ठाढ़ भऽ कऽ हरखित भऽ कऽ हुनका कहनि कि हँ प्रभु, हम ओतऽसँ आबि गेलहुँ, ओहि परीक्षामे हम सफल भऽ गेलहुँ हेँ जाहि परीक्षाके लेल हमरा पठेने छलहुँ। परीक्षामे जे पठेने छथि वएह अहाँक ओहि परीक्षामे सफलता सेहो देथिन। इएह थिक विश्रामसँ अलग भेनाइ, विश्रामसँ स्वयंके पार केनाइ। प्रभुके आशीष, यीशुके प्रेम अहाँक जिनगीमे खूब बहुतायतसँ बनल रहैक।